आइ तेसर दिनके कथा अछि। सभगोटेके प्रणाम करै छी। आइ तेसर दिनक कथा पृथ्वीक जन्म छनि। ब्रह्मा, विष्णु आ आनो देवता सभ एक दिन सभा कऽ कऽ विचार केलनि जे संसारमे पाप ततेक पसरि गेल अछि जे पृथ्वी भागि कऽ पाताल चलि गेल छथि। हुनका कोनो तरहेँ ऊपर आनक चाही, तखनहि संसार बचि सकैत अछि। सभ मिलि कऽ पाताल गेलाह आ पृथ्वीसँ प्रार्थना केलनि ऊपर एबाक लेल। पृथ्वी कहलनि, लोक हमरा ऊपर रहैत अछि या हमरे ऊपर मल-मूत्र त्याग करैत अछि। एहिसँ हमर अपमान होइत अछि जे हमरा सहल नहि जाइत अछि। देवता लोकनिक कहलनि, अहाँ एकर चिन्ता नहि करू। जे अहाँक ऊपर मल-मूत्र करत या ओकरा देखि लेत तकरा स्वयं ओकर पाप हेतैक। जे अहाँसँ बिना क्षमा मांगने अहाँक ऊपर पैर रोपत सेहो पापक भागी होयत। देवता लोकनिक अनुसार नियम पर जखन पृथ्वी ऊपर एली तखन डगमगाइत छली। डगमगाइत तखन विष्णु भगवान काछुक रूप धारण कऽ कऽ अपन पीठ पर राखि लेलनि। आब समुद्र मथन अछि। देवता लोकनिक सुमेरु पर्वत पर समुद्र मथनक विचार विश्रम के लेल एकान्त भेलाह। विष्णुक विचार भेल जे ई कार्य देव दानव सब मिलि कऽ करथि। हुनके विचारसँ बासुकी नाग बचाओल गेलाह। ओ मद्राचल पर्वत मे अपन देह के लपटाय ओकरा उखाड़ि समुद्रक कात लऽ अपन ओ समुद्र मथन सँ प्राप्त अमृत मे हिस्सा भेटबाक लोभे मथन कष्ट सहबाक लेल प्रस्तुत भेलाह। आब प्रश्न उठल जे एतेक भारी मदरा यदि समुद्र मे खसाओल जायत तऽ ओ डूबि जायत, तैं कोनो आधार होयबाक चाही जाहि पर राखि कऽ मथन कयल जाय। ई भार देवता ओ दानव आग्रह कयला पर कृमराज कश्यप गछि लेलनि। मद्राचल के मथन बनाओल गेल आ बासुकी नाग के ओकर रस्सी समुद्र मथन आरम्भ भेल। नागक फोंफ दिशा दानव सब पकड़ि लेलनि या पूँछ दिस देवतागण। समुद्र मथन सँ समुद्रक जीव-जन्तु सब पिसाय लागल या मद्राचल ऊपर गाछ सब आपस मे गरड़ सँ टूटि-टूटि खसऽ लागल। एहि रगड़ सँ पर्वत पर आगि लागि गेल, तैं ओहि परहक जड़ी-बूटी, सोना-चांदी, मूंगा-मोती आदि जरि कऽ भस्म भऽ गेल। देव-दानव के गर्मी सँ व्याकुल देखि इन्द्र वर्षा करऽ लगलाह। वर्षा सँ अमृतक सब भस्म घोरि कऽ धोखरि-धोखरि समुद्र मे खसऽ लागल। एहि सँ समुद्रक नोनगर पानि दूध भए गेल या अधिक काल तक मथल सँ घी भए गेल। एहि प्रकारे आरो अधिक काल तक मथला सँ समुद्रक लक्ष्मी, सुरा, मन्दिरा, उच्चैठ घोड़ा निकलल जे चन्द्रमाक लोकनिक हथिया लेलनि। तपस्याचात अमृत नेने धन्वन्ती प्रगट भेलीह। तखन विष निकालल ओकर धाह सँ देव-दानव सब मूर्छित होबय लगलाह। तखन हाहाकार मचि गेल। अंत मे विष्णुक नेहोरा सँ महादेव सबटा विष के घोंटि गेलाह। ओहो शीघ्रहि बेहोश भए गेलाह। तखन गौरी नेहोरा मिनती पर विषहाराक संग बहुत रास साँप, बिढ़नी, चुट्टी आदि जा कऽ महादेवक शरीर सँ विष निकालल गेल। अंत मे महादेव अनुरोध पर कंठ मे कनिक विष छोड़ि देलक जाहि सँ हुनकर कंठ कारी भऽ गेल छनि। तहिये सँ ओ नीलकंठ कहायब लगला। अमृत लेल देवता या दानव मे झगड़ा होबय लागल। दानव सभक कहब छल जे समुद्र सँ बहरायल सभ वस्तु तँ देवता सभ लइए लेलनि, किन्तु जाहि अमृत लेल सभ एतेक परिश्रम केने छलाह ताहि मे हुनको सभकेँ हिस्सा भेटबाक चाही। देवता के डर छल जे बिना अमृत पीने दानव सभ बहुत भिन्न छल या कय बेर देवता सभकेँ परास्त कय स्वर्ग सँ भगा देने छल। यदि ओ सभ अमृत पीबि लेत तखन तँ अमर भऽ जायत या सदिखन हुनका सभकेँ दबौने रहत। ई सोचि भगवान विष्णु मोहिनी रूप धारण कऽ दानव सभकेँ मोहबाक लेल हुनका सभक आगू ठाढ़ भऽ गेलाह। दैत्य मोहिनी स्त्री सँ मोहित भऽ अमृत उठाय हुनके हाथ मे राखि अस्त्र-शस्त्र लय देवता लोकनि सँ युद्ध करऽ दौड़लाह। तावत भगवान नारायण देवता सभ केँ अमृत पिया देलनि। देवते लोकनिक रूप धय राहु नामक दैत्य सेहो अमृत पीबऽ लागल, किन्तु चन्द्रमा या सूर्य ओकरा चिन्ह गेलाह या भगवान विष्णु केँ कहि देलनि। जाबत ओकरा कंठ मे अमृत जाइत ताबत विष्णु अपन चक्र सँ ओकर गर्दनि काटि देलनि। अमृतक स्पर्श भेलाक कारणेँ ओ मरि नहि सकल, किन्तु दुइ भाग मे भिन्न भय खण्ड राहु के धड़ केतु कहाओल। ताहि सँ ओ सूर्य या चन्द्रमा शत्रु भऽ गेल। तैं एखनो धरि ओ कहियो-कहियो अमावस्या मे सूर्य केँ या पूर्णिमा मे चन्द्रमा केँ गीड़ि लैत अछि। ताहि सँ सूर्य ग्रहण या चन्द्रग्रहण होइत अछि। जे ओकर धड़ काटल छैक से सूर्य आ चन्द्र फेर बाहर भऽ जाइत छथि। देवगण केँ अमृत पियाओल पश्चात् भगवान विष्णु अस्त्र-शस्त्र लऽ दानव सँ घमासान युद्ध कऽ ओकरा सभकेँ मारि-काटि पाताल भगाय देलनि। बचल अमृत इन्द्र के सुपुत्र कऽ देल। ओ विश्वकर्माक ओकर रखबारी भार देल गेलनि। समुद्र मथन मे वासुकी नाग रस्सीक कार्य कयने छलाह। हुनका देवता लोकनि सँ ई वरदान भेटल जे हुनका माय श्राप नहि लगतनि आ ओ सभ परिवार जनमेजय महाराजक यज्ञ मे नहि जरता। हुनकर भागिन आस्तिक मुनि हुनकर क्षमा रक्षा करथिन। आस्तिक मुनि हुनकर क्षमा करथिन। ई तेसर दिन के कथा भऽ गेल। आब चारिम दिनक कथा सतीक कथा अछि।